अरे हमहूँ खेबै अहूँ खायब आ मछली बना लेबै ना। अरे हमहूँ खेबै अहूँ खायब मछली बना लेबै ना। ए सरसों हाली हाली पीसू झोरिया आइ लेबै ना। सरसों हाली हाली पीसू झोरिया आइ लेबै ना। अहाँके तऽ यही दुआरे मछली मांस आनि आनि कऽ दै छी कि अहाँके जे पेट में धिया पुता है अहाँ जे खेबै तऽ बच्चा के फायदा करतै। से तऽ अहाँ सहिए कहलियै, अहाँ लेखन घर वाला भगवान सबके दे। हाँ आय जे जे अहाँ कहै छै से आनि दै छी ना बिना कहले। आय ओएह ला नहि कहै छी। अरे कहलियै की हाँ कहू ना। पायल बनवा देबी हमरा ला। पायल? हाँ बुझिए ऑर्डर दऽ देन छै, ये ऑर्डर दऽ देन छै का कहलकै एक सप्ताह के अंदर में यहाँ के पायल जाय गढ़ा के दऽ देब। हाँ बुझलियै ऑर्डर दऽ देन छै, घबराथी नहि। देखियौ कथी कहै छी, कते हला महल का सरिसो पीसलियै यार। आँय पिसलियै ने बढ़िया जकाँ? बड़ा निमन से पीस देलियै। कोठो देखै छी कि हमरा कुछो लौकैया अथी खोइया तोइया। अपने से प्रेम से बनबै छी एकदम मसाला के तेहन भुजान देबै जे मछली खाइते यहाँ के मोन लागत। से तऽ अहाँके हाथ के मछली मीट जे बनबै छियै तऽ स्वादे लगै छै खायमे। रुको रुको मछली तैयार भऽ गेलै का निकालि दै छियै नहि तऽ जरि जेतै, ये जरि जेतै। आ एकटा बात अहाँके पता यऽ? कथी यऽ? चुनमुनिया जे हमर दाय अइ बहिन, हाँ तकरो फोन कऽ देलियै हन। हाँ दुनू माय बेटा जिया कहीं ने पहुँचलै सियान। बड़ निकलखिन हँ, फोन कऽ देलखिन तऽ अयथिन हुआँ दीदियो अयथिन तऽ उनो खैथिन अपनो सब सब कोइ मिलकर खा खबै कते अच्छा रहती के एक साथ में। तें दुआरे ने फोन केलियै हँ। हमरा बहिन सब बड़ सने बेचारी अबै है तऽ घर में लुरखुर लुरखुर ई कऽ दैया उ कऽ दैया उ कऽ दैया का, तें दुआरे कोनो चीज मंगबै छै घर में तऽ पहिले बहिने के फोन कऽ दै छी। भने बजा लेलियै ये। आइये हाँ चुनालाल बौआ आबैत होता? बुझियौ मैं एतै तऽ बेटो साथे में नहीं एतै। बाप रे बाप कखनी एतै ये? अबिते हेतै अबिते हेतै। मैं गे कहलियो एते रात के किया जाइ छै नानी गाँव नाचब? एते रात के किया जाइ छै रे? ओ मछली लगा मामी बुझली। हाँ तऽ फोन केने छलै। अच्छा हाँ से चुनालाल बौआ के लऽ लिहे आ तू चलि अइहे मछली भात खा ली। ओ माछ भात खाइ दुआरे जाइ छी? बुझि गई मैं, हमरा तऽ बड पसंद है। कोन माछ है गे? लौ है के बुआली है? बुझी ओ तऽ मछली है ना रे। ओ अच्छा सही बात सही बात। हम तऽ कुम कचल के खेबै माछ। ए ई कहलियै मैं। हाँ मामी पहिले जे पहिले जगह है गोल की है अब काली भो गेली। बुझ अरे गोर है चाहे कारी है ओइसे तोरा कोन मतलब छौ? हां ओ हां ए मतलब नहीं छै ता गोल है पहिले कते छलै अब कोन के काली भो गेलै से। त हम की कहल तोरा मामी से कोन मतलब छौ? तोरा खाना पीना खाय से मतलब छौ ना रे? ए मामी जे मतलब छै ना मामी से मजाक कर लै छियै, चुमो लो लै छियै मामी के। बुझ से बदमाशी करहन जात जात की बड मार लगतो कोन बुझली की ना? गे कहलियो कि हम मामिया नंग छुतबो। ओ ए मामी नंग किया सुतबे रे? कुपा कर भ गेलिया बाप रे बाप कान हमरा मातम कटा के हम जेबा त ए हमरा लग सुतिया हमरा लग ना हम दो चार लंग ने तोला नंग न छुतबो, तू त बाले में छुते छी। मच्छर काटत लो आ मामी ना गुदनाइत जोलेत लो है कान ओ त मछलो नहीं काटते। अरे तोरी बहिनी ई देखा आय रेडियो में टेप के मार देलकै का कलखिया त नीक रहे रेडी। आये कहाँ गेलियै? देखता की भेल? घर में गोदी मारने छका। आय आगे रेडियो में टेप किया मारल है का? त टेप किया मारली? बिलाई अथी गिरा देलकन कोई कोठी पर से। बाप रे बाप गे त बिलाई के किया न मारही गे? किया न मारही? आइये भरि दिन बिलाइए के रमिया। अरे तोरी में आगे लिपस्टिक लोल में पूरा किया लगन छै गे पुरकस क क लिपस्टिक लगैले छियै। हमर भगिना अबै छै ननद अबै छै एते दिन पर आ 6 महीना शादी कर त कहू नहीं सर। बाप रे बाप गे ओकरा बारे में तोरा पता नहीं हो? पता नहीं ओकरा बारे में? कथी ओकरा बारे में? एक नंबर के बदमाश है हमर भगिना चुनालाल। क्या बेर घर पर धायल है अपना घर पर जानी बैगन बाड़ी में मकई खेती में आम गाछी में पोखरी भीड़ा पर क्या बेर ओकरा पंचायती में गेल छियै हम। आइये बात अभी मोछो के पंगी ने त पकड़ो ले के ना ये बताई भगली। हाँ देखे में खाली तू छोट लगई ह लेकिन ओकर करनी जाय जवान जहां नहीं थई का बुझली कि ना बुझली त्या दुआरे ज्यादा तालमेल को नहीं रखिया ओकरा से दूरी दूरी बना कर रखिए है ठीक छे है ना मामा हो गए गए खोजी रा खोजी रा खोजी रा खोजी रा मामी ये मामी ये मामी ये मामी ये मामी ये ए हे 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 बुझा बुझा मामा किया छप गई बाप रे गए ये बेटा के समझा तू समझाई आई कथी बदल का हमर बेटा ह हमरा बाप के पेट में 3 महीना का धिया पुता अच्छा की भऽ गेल अच्छा लगे त भगना छल गोदे में चल गेल त कोन अथी भऽ गेल बात भऽ गेल बरकट समझाई ओने तोर बेटा ठीक नहीं होगा लक्षण के हैं क्या बड़ी गाछी बेसी में धरे लानी चोट्टा के मामा हम कथी केलिया तोला की केली हां बढ़िया बढ़िया मेडल जीतले हन का नहीं राष्ट्रपति पुरस्कार चट्टा कहीं करी तू यहाँ नहीं तू कर हमरा बोले छल ना तेहन तेहन तू काज करें त पंचायती में जाकर जे हमरा सर झुकाए पड़ल हां त बात खत्म ये मम्मी देखो जा एकरा मन में सब पाप बैस गेलै चलिए हट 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 कर बिना पूछल अपना मन से काज नहीं कल करिया है ना हमरा संगे खइहा हमरा संगे उठिहा हमरा संगे बैठिहा हमरा संगे सुतिहा मामा हम आई दुआले मामी चाहते हो छे बजे छे कि मामी के गाल देखा के गुलगुल्ला चन के गुलगुल्ला चन के मजा आवे मन लगे मजा आवे मन लगे गे आय देख त धिया पुता है त की हो गेलै या धिया पुता है धिया पुता मामा के सामने में लोक नहीं ओना करे छे ये ओने त मामी में आदा आ मामा किल के बाद आ नाम नाम ए बुझा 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 की बेला तोरा मामी के देह पर हां परे तो बई है पनी त भई हां त्या दुआरे ओकरा पास नहीं जाल करिहन तू छे बात है हां की है उठा के पटक देतो आ सीधे गर्दन के मचोड़ देतो चल बात हो हां त्या दुआरे समझा देलियो हनका हट कर रही है ओकरा से छे तो सही बात कला तोली बहनी मामा चाहे कि हमला बोंग नहीं जाए हमल भगना हैं ओ मामा तू चौथा थाक तो हम पैसा छिए तू चाहे चाहे के हमरा बोनंग नहीं जाए लेकिन हम तो जीबी कलवा तला बोनंग मजाक को लिए हां कहलिए कि हां दाइ लागी कोको कोला आन दियौ ना अच्छा ठीक है ठीक है हम ठंडा ने ना अबै छै का बुझलियै ठीक है लेकिन जब कहलियन से बात पर अड़ी के रहब ओ छड़ा से हट कर रहब का बुझलियै हां हम का हट कर ठीक नहीं है का ठीक है बुझली हां हां आरो सरबा एकरा साथे में जे से ठीक रहत का रे इधर आ इधर आ की चल हमरा संग चल चल दुकान पर तोरा मैंगो फ्रूटी खरीद देबो का ना हम नहीं पिया जल्दी हो जाए चल ना रे नहीं हम नहीं पीबा मैंगो फ्रूटी जल्दी हो जाए सर्दी हो जाए है ओ हां भैया ठीक है कोई हमरा बेटा के मन खराब हो गेल छै अच्छा ठीक है ओ नहीं तो मामा बोलते एलिए ना ये प्यार दुकाई हमरा दे दे हमरा आराम कर ला अच्छा ठीक है ए तो के बसुत रह हां ए तो के बसुत रह बुझियो कते साथी रहे का हैं बहाना मार देलकै कि हमरा टांग दुखाइया सर्दी भा जाइया का शर्मा के की करत की नहीं जाने कुछ न पूरा आइए दीदी दाइ ठीक से रहै छै ना हां ए भौजी हम त ठीक रहै छी अहाँ ठीक रहै छी ना हां हमहूँ बड़ा नीमन से रहै छी कन गोरा धोलू ना ताले ठीक है भौजी हम धोने आबै छी ताले धो ताले हम खाना उना निकालै छी ठीक है निकाल ठीक ठीक मामी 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 ये मामी एक बात कहूँ हम आए दुआले लिए नानी गाँव यहाँ नटखट लगबो कर छी देखी हाँ ये बलचुंदल लागे छे ये गोल गोल मुँह है ये लिपस्टिक के तो लाल लाल है ये लिपस्टिक लगेलिए सुनलिए अहाँ सब आवे वाला छी ना वही के चलते लिपस्टिक लगा लेलिए चलू ने गोल में मामी हमरा टीवी देखा दिया आओ ना देखा दै छी हमारा तो जे है भगने पटिस ना लागल है सरबा घर में की कहत हो की से नहीं जाने कुछ नहीं फुरा है का ये कहां गेलिए लखनपुर वाली बच्चा पर धोखा दे दै छी मामी अच्छी आई पिया चल पिया दू ना पानी ये मामी अरे तोरी में ई त भगना हमरा घर में गीत गा रहल है का आई के मतलब हमरा बौ जे है घरे में होते घरे में बाप रे जी पे जंप माले किछे जी पे जंप माले किछे जी पे जंप माले अरे तोरी में आई बौ हमर अरे ई सरवा जंप मारत छोड़बै नै हम छोड़बै नहीं सरवा के कुट्टी कुट्टी काटि देबै, कुट्टी कुट्टी काटि देबै हम। आई की बुझाइ है, की बुझाइ है ओकरा, सरवा के कुट्टी कुट्टी काटि देबै। हाँ कुट्टी कुट्टी तेहन का धार बना लै छियै, पूरा हाथ पैर के काटि के सरवा के गर्दन के। कथी पिजाबै छियै तोरा बेटा के कुट्टी कुट्टी काटि देबौ। हम केहन बात बोलै छ भैया तू हो, भैया के तू जे कुट्टी कुट्टी काटि देबौ तोरा हाथ ने कलप त केहन कसाई वाला कथी हाथ कलप के कथी गई? आय हमरा घर में जुलुम करतौ आ तोरा बेटा के छोड़ देबौ। हम छोड़ देबौ त मामी छले कल मामी लग चलि गेल त कथी क देलकै? ई तोहर गांव नै जे बर्दाश्त क लेबौ हम। मामी मामी की बे मामी, ये मामी, अरे तोरी ये कथी भ गेल? ये की भ गेलै, की भ गेलै? ये की होय है? मन पचपचाइ, मन पचपचाइ है। बुझियो एक बार तो हम मन पचपचाइए देने रहिए का, आई आई दोबारा में हमर भगना त कहीं ने मन पचपचा देलकै। सरवा के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। कहाँ गेल, कहाँ गेल? हैं की सोच, की सोच है? हम बस की केले हमरा बोके तू की करी? कुछ के लिए पूजा न पूरा बात दगल बात। ओ बिना केले मन पचपचा गेलै। आय बिना केले मन मामा हम टीवी देखै चलिए। हट कर, हट कर, हम टीवी देखै चलिए मामा, टीवी देखै चलिए गोल में, हम कुछ नहीं के लिए। मामी मामी ये यार की करे है के मन की होय है? माथा में चक्कर आबे, माथा में चक्कर। वएह बात, वएह बात जे बात के डर से वएह बात भ गेलै। बुझाइ चौआ बच्चा पेटे भ गेलै का, एगो हमर वाला एगो हमर भगना वाला। अब कतऽ मुँह देखेबै से नहीं जाए। हमको जाने के लिए हट हट मामा, हट मामा, हट। आइ सरबा भगना के कतल कऽ के हम फांसी चढ़ि जायब, लेकिन छोड़बै नहि छोड़बै। आइ ई हमरे घर में घुसि कऽ आ हमरा बस संगे एते बड़का बात। मामा मामा नहीं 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 मामा मामा नहीं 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 हो ये मामी ये बच्चा हट कर यार मुंह में माछा घुस गेल छलै। की कहली? मुंह में माछा घुस गेल छलै, ओला उल्टी होइ छलै। मुंह में माछा घुसल छलै? हां बुझा या तो पहले किया ना कहला, आइ त मर्डर कऽ देते हमरा बहिना के। हम मर्डर कऽ दे, अहाँ बुझे नै सुझै छियै, आ बिनभास के मर्डर करे ला दौड़ै छियै। अहाँ के त पाप घुस गेल है माथा में। आइ त हम जेल चलि जैतियै का, जेल चलि जैतियै। पहिले किया ना कहली? अहाँ के मुंह में मच्छर चल न? हां मच्छर छलै। मामा हमला माले जला चल मामा, देखी ता केना बच्चा के माल के। एकर चाल चलन ठीक नहीं, चाल चलन ठीक नहीं है। हां भले तोरा मच्छर मुंह चलि गेल छलौ का, लेकिन आगे कोई ना कोनो बात जरूर भ जेतौ। बुझाली कि ना बुझाली? चल चल बथाने पर चल। कदा तोरा आता नहीं रहे के हो बुझा, हमरा संगे जे बथाने पर रही है ओतै आम बिछी है। बुझाली? माल तो खूब पकल है ओतै पर आम। हां हम नहीं जाब, हम गाछी में नहीं जाब। आ त की करबी? आ त बाप के ढूला करबी रे? आय आम तो दो घर में के दलाने पर रही है, एकरा पे कोनो गारंटी नहीं है का। मामी कखनी घर में घुस जात कखनी कोई गारंटी नहीं का। मामी ने चुप गाय। हां जो चुपचाप खा का आई चौकी पर सुत रही है। बुझली? ठीक है। हम मामी ने नहीं चुप चला। हे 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 देख मामी चुप देख चल भाई ना या मामी ने चुप देख मामी लंग सुतबी तू। चल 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 पर कर दे है, पर कर दे है ई। मामा मामा या भागना कुछ नहीं। मामा देखलिए देखलिए दर्शक बंधु, आय कते बदमाश हमर भगना है का, सी नंबर के टीटिंग माज है का। बुझलौ कि ना बुझलौ? एहन धिया पुता के अगर खुला छोड़ दियै त कोनो कोनो कान जरूर कऽ देतै का। बुझलियै कि नहि बुझलियै? ताहि दुआरे अपने सब कहै छी का एहन तरह के जे धिया पुता हुए त ओकरा 24 घंटा निगरानी रखने रहब। बुझलौ? नहि तऽ कोनो कोनो घटना जरूर कऽ देतै का। बुझलियै? ताहि दुआरे हम एकरा निगरानी रखै छियै का, ताहि दुआरे। जा जा देखियो देखियो जकरा बारे में सब बात कहली से देखियो वएह जगह पर चलि गेलै। ई सरवा की करतै की नहीं से नहीं जाने।